जतऽ गेल छलियै बाबा ओतै रहू हम चलि एलियै हँ वाह ई जे हमरा लाइफमे चलि अबितै तऽ मजा आबि जैतै सरकारी नौकरी पर किछु स्टाइलिश लगतै ई लड़की ठसकी इम्हर आता कथी कहै छ हम या ठसकी आबै छी दुनू गोटे ठीक है ई लड़की के है के है हाँ पिपी भैया के बहिन है पिपही के बहिन है हाँ हो पिपी के बहिन है नहि चलिए चिन्ह तऽ बड़ी टाके भऽ गेल है तऽ तू केना एते खुश होइ छौ बहुत नीक लगे है से ताहि दुआरे हाँ देखे में तो सुंदर है हम प्लेन छी सटसिन चलि जेबै राखू आबै छी ये चल न लेट भेलै और तू लेट करैत रहै छै हाँ हाँ हमरा बेसी नहि सिखाउ अहाँ हम फोन करै छी तऽ अहाँ तऽ खाली बिजिए रहै छी आ ओहि दिना जींस कीन कऽ पठा देली लेलियै ठसकी हाथे ए लेलियै माथा गरमा दे जल्दी आउ जल्दी आब अबै छी तब अबै छी चल लोग ओते खिसिया गेली बुझाइ ओते झड़ै के केना बोलै छलै फोन पर यौ तोरा लाइफ में ना हमर कोनो वैल्यू नहीं है आ फोन कखनी काट लिया फोन में बैसते के बैसते बैसते के बैसते हमरा ख्याल से पार नजर हमरा होश हवास कखन तक आल नहीं रहे ने एते सुंदर गर्लफ्रेंड रहत तकरा होश रहती कखन तो भेल आब मीठ मीठ बात कह के हमरा नहीं फकाओ नहीं नहीं ठसकी कहता हम कोनो रसगुल्ला वाला बात करलिए से एकरा मीठ लागऽ लगलै एकटा बात कहू तऽ हम अहाँके घर वाली छियै एते शासन जते न छियै अरे घर वाली आइ ने काल्हि बनि जायब आइ ने काल्हि बन काल्हि ने बनबै तऽ अभिये से अहाँ हमरा अथी करैत रहै छियै आ पहिले ई मान जाय तब ने मुंह कान फुला ले कि हनुमान जी जी का आइयो हम घरो वाली जे अहाँके बनबै एहिना अहाँ जुति चलेबै हमरा फेर है ओते दिन केकरा हिम्मत होतै से हम अहाँके पर जुट चलायब अभी अहाँ एते हमरा शासन दै छियै कि जे लगै छै अहाँके से घर बात वाली नहि। अभिये बनि गेलियै हम अरे से बात नहीं हमरा मिलऽ के फुल एक्साइटेड भऽ जाय कखन तो काल मन के तो मन के तोरा कोन टाट तरपू कोन खेत के तरपू अहाँ से जल्दी मिल जाओ एहने बात सुनि के हमरा हँसी मन लगै तड़पैत रहै शादी कर ना जल्दी करबै ने मात मानते तब ने कहली की अपना आर बियाह किया करबै आँय? अपना आर बियाह किया करबै जहिया खेत में बिया गिरेते ना आदमी सब तहिया झुमका झुलनिया दीहा दीहा गार धनिया ओइ नगिनिया के ना दिल बदीहा न यौ पिपही फूलो देवी के ना अहाँ कैला चिंता लै छी अहीं के देब ने दोसर के केना देबै दै नहीं देब ना तब पेट है ना वो फोड़ देब पेट केना फोड़ि देबै फेन खेबै तब कतऽ रहतै खाना हमरा इजी होय है कि अहाँ के छोट छोट पैर है ना हाँ। त एमे जाता में ठीक लगित रहे यौ हमर पिपही स्वामी स्वामी की भाई हाँ भैया की हाल चाल है ठीक है अपन कह केना है बैठ तू कैला आयल कहता तऽ हम चलि जबतिया ए तऽ तू आ चाहे हम नहीं अभी धर बात पर आबो बराबरे ने कनिया ने नहीं धर पर आबो हम बैठे छी कह ना कोन काम केना चलि एली मतलब कहबो नहीं केलिए एल छै कोनो काज अपना घर आबे ला कहऽ पड़तै नहीं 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 केहन बात करै छी लाज केला लगबै छियै केना छै ठीक छ ने हम बड़ नीक छियै आइ काल्हि अहाँ बड़ सुन्दर लगै छी लेकिन तब कहली कोनो काज छल हाँ कनिया काजे से एली कहलियै कनिया जे हमरा भाई के तऽ चिन्ते छ हाँ हाँ हमरा भाई के जे है से सरकारी नौकरियो भऽ गेलै सोचने छलियै कि बढ़िआँ घर दुआर बनायब ओहो सपना हमरा लमसम पूरा भऽ गेलै की हाँ, तऽ नीक बात है कि हाँ, तऽ तऽ- कह कथी चाहै छी नहि बुझ कहऽ चाहलियै ई कि तोहर जे ननद हन ने बिजली हाँ तऽ हमरा भाई के जे छै उ लड़की बहुत पसंद है हाँ। रिश्ता लऽ कऽ हम दुनू प्राणी एलियै बिजली ले हाँ बिजली ले ए केना तऽ कथी करबै हमरा तऽ बुझाइ बड्ड नीक खानदान है बुझलियै लड़को बड़ नीक है, अपन बिजली राज करतै हो कोई भी होत तऽ की विचार फीफी ले ने तोरा और के इच्छा तऽ हमरो इच्छा है हमरा जे बुझा रहल है कि लडुआ के हाँ। आ बिजली के जोड़ी जे होते तऽ जेना राम सीता के जोड़ी होए तेना लगते ठीक तऽ कहलियै लेकिन एकटा समस्या है हाँ की समस्या कथी मतलब लडुआ बौआ के तऽ है सरकारी नौकरी अहाँ हाँ। सब एते मतलब बढ़िया खानदान से छी बढ़िया कमाई होइए व्यापार है एमहर है ओमहर है तऽ हमसब ओहि हिसाब से दहेज सहेज नहि दिए सब दू तेरी में ई दहेज के बात कतऽ से बीच में चलि ये ना सुन ना तू चिंता कैलो करै छ तोरा जतने जुड़ता ना ततने दीह हाँ हम नहीं मुँह खोलबा तब तऽ ठीक है ये हम कहै छी एहन परिवार सबके भेट तब रिश्ता बुझा पक्का भऽ गेल भऽ गेलै भऽ खोजबो गेलै कर दियो तऽ हमर देवर नहीं थोड़ी मिलत अहाँके अरे भगवान जोड़ी मिला के भेजे है ने हाँ हाँ तऽ पक्का समझिए हाँ ते पक्का हाँ, समझू एना सुनो ना कनिया तऽ कथी कहै छियै पंडित जी से दिनो तक वो पड़तै ना हाँ। तऽ दिन तक आके तकर बाद हम फोन कर देबा होतै होतै तऽ चलू ना चलू ठीक एकदम पक्का समझ नहीं ने आयल छियै पानी चाय कुछो नहीं पीबै अरे अब तो जैसे मतलब अपन घर भऽ गेलै चाय पानी होइते रहतै ने एबो ना एबो ना तब बड़ा दुख लागे नहीं पीबै छी तऽ लिअ हेतै आब धरफर में चलि लियौ तोरो तऽ नहि बुझल बुझल छल हाँ ओना दूधो नहीं घर होते होते हम जाइ छी चलू ये चल चलू ठीक है चलो ठीक है ठीक है अगला बार आयब ना तऽ फोन कऽ देब होते होते ठीक कह है। देबो हाँ बिजली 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 गई भाई के भाई खुशी के मारे तो हमरा ये बिजली ये बिजली दर दुनिया में एकटा नो नहीं धो ये वहाँ बियाह कऽ के चलि जाब देख बिजली तोर रिश्ता पक्का भ गेलो भाभी अहाँ सब बात करे नहीं बुझै छियै आँय रिश्ता पक्का करे से पहिले हमरा से एक बार पूछ लेबाक चाही ने तोरा भविष्य के लागी हम सब सोचबो तो तोरा से पूछ के सोचबो गा हाँ? बुझलियै अहीं के नीक के लागी कहै हे भाभी हम विवाह नहीं करब कहली ना हमरा ऑलरेडी एकटा बॉयफ्रेंड है हम ओकरे संग विवाह करबै बॉयफ्रेंड हाँ हाँ रो तोरी के कहियो तो कहबो नहीं कल के हमरा बॉयफ्रेंड है कहे के मौके ने तोरा के देलहो तऽ केना के कहब हम? अहाँ जकरा से लव करै छी ओकर कथी करै ओ नौकरी है नौकरी नहीं पढ़े अभी तब कहू तऽ केना ओकरा हाथ में अहाँके दऽ दियै आ भविष्य नहि बर्बाद भऽ जेतै ना हम नहीं बुझै छी हम नहीं करबै शादी तोरे भविष्य के लागी हम सब सोच रहल छी बुझली ने बाते भैया हमरो प्रॉब्लम तो बुझो प्रॉब्लम प्रॉब्लम तू नहीं कर बुझली ने आ चुपचाप घर में जो तोर बियाह के फाइनल कर छी पंडित जी लग फोन करके हमर बात तो कोई बुझबे नहीं करे जे तोर बात के बुझता तोरे घर में मर्जी चलता है जेकर विषय ऐ ऐ बियाह कराबऽ के है तऽ पलहा के कराबऽ पड़तै यो ना पीत में नहीं बुझलियै जाइ छी हम ओकरा समझाबै हाँ, छी ते अहाँ हम जाउ जाइ गाड़ी छी। भरू हाँ भगवान भैया भौजी तखनी गेलै अखन तक नहि एलैए हमरा होइए जे कखनी ओ अबैए हमरा खुशखबरी कहे कहीं मना नहि कऽ दे जाय हो कृष्ण भगवान भैया भैया की भेला कहा हम तखनी से 4 बाजी चाय पी लेलियो लेकिन ये हमरा 4 बाजे आप चाय पीना छोड़ दियो मिठाई खाओ बात बनि गेलैए हाँ बात बन गेलै बैठा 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 बैठू ये बैठू कथी सब कहल कहल भैया अरे सरकारी नौकरी वाला के जे छै के रिजेक्ट करती लड़की बढ़िया है ने भैया अरे लड़की तऽ हमरा बचपने से ओकरा देखने छी बहुत सुंदर लड़की है ये हम कहाँ देखली लड़की तो अहाँ नहीं देखल तऽ हमरा पर विश्वास अहीं नहीं एहन सुंदर है ये तब ठीक है है एकरा से निमन है सुनर भौजी के कनिका कहि दै छी सुंदर भौजी है तऽ भौजी खुशी भऽ जाए तऽ खुशी हमरा राखऽ के है। कथी फुदुर फुदुर कर दिए नहीं कुछ हो ला है बुरा है खाली हाथ जेतते रहै छियै छोटा पति मेरा देवता है गोर लागी गोर लागै छी भाभी गोर लागै छी भैया गोर लागै छी भाई कथी के गोर लागै छियै कथी के के छियै अहाँ हम अहाँ के बहिन के घर वाला छी तऽ केला खिसियाइ छी चुपचाप रहू बुझलियै ने बिजली अहाँ पागल तऽ नहि भऽ गेली कथी केलियै ए, पागल हम नहीं छी पागल अहाँ सब बनेलियै या हो बा हो तऽ शादी फिक्स भेलै हँ तऽ ई कांड कऽ देली मारे हाँ नहीं मारते गे तू अपना मर्जी से शादी केला केली गे तू अपना मर्जी से दोसर जगह में रिश्ता फिक्स कर सकै छ तऽ हम अपना मर्जी से शादी कैले नहीं कर सकै छी ए तू के छी अहाँ के छियै हमरा पत्र परमेश्वर छियै पति छियै एकर नहीं छोड़बो हम छोड़ दे ना देखियौ ओना हुरकू नहि हम ई हमर पत्नी है एकर हम पति छी बुझलियै हम दुनूके अपना मनसँ बियाह केलियै आ एकटा बात कहि दै छी हम रिस्पेक्ट करै छियै ताहि दुआरे चुप भए गेल छियै अहाँ दुनूसँ आशीर्वाद लेला मात्रे आयल छली आशीर्वाद देली आ हमरा सबके विदा करू हाँ जो बढ़िया मर्जी है देखो कहिया आएगा घर में आब कथी करबै बियाह भऽ गेलै तऽ चलू विदा कऽ दू अपन ससुरा जेतै निकालू एहि घर से गाँव के छोड़ि दियौ ना हमरा आरके देखाबऽ सुनाबऽ के नहि हमरा जस्ट आशीर्वाद ले आयल छलियै आशीर्वाद दिअ भैया आशीर्वाद दिअ जाओ ना कथी के आशीर्वाद लेबै ठीके है नहि सुनू कोनो ने। बात हैं? हमर बौआ के बढ़िया से राखब कोनो दुख नहीं देब अरे एम की हम एसी किन लिए एसी में रखबे अहाँ बुआ के की चल ठीक है बहुत बहु कैला करने छी जल्दी चलू ना गाड़ी छूट जेते बढ़िया से रहब खुश रहब आ जल्दी से हमरा मामी बनाए बुझलियै हे टेंशन नहीं लिए पड़ते हम पूरा प्रोसेस में रहबे लागल केला में अपना मर्जी से बियाह आ कोनो चीज के दुख तकलीफ हेतौ ने तऽ एहि घर पर नजर उठा के नहीं तकिए भेल नहि रहल। तोरा लागी बुझिया दुनू के मरि गेल छियो भऽ गेलै भाभी के चिंता चलू चलू ठसकी हम खेबै मिठाई पागल छियै हाँ पागल छियै अनकर हे उ लो फोन लो फोन करे पड़तै आब दियो जवाब अहीं हम नहीं दे सकब तऽ हमरे तऽ दिअ पड़तै ने अहाँ बुते थोड़े हेतै कते बढ़िया उ लड़का छलै इंजीनियर छलै आ भऽ गेलै ना ये भौजी ये हमरा तते खुशी लागल नहीं बरियाती के भाड़ा लगते नहीं कुछो गांव से गांव टहल के जते भोज तऽ करते बरियाती के भाड़ा हमर लाचा साड़ी में जेतै अहाँ लाचा साड़ी लिअ चाहे जे लिअ हरेक गहना अहाँके कारण जे एके गो भौजी छी ना। आ एके गो देवर छी कि नहीं? हम तऽ छी सोचने हरेक दोस्त के फोन करबै कहबै एकदम से पार्टी तोरा। हे भैयो के कोट पैंट सिया दे। बे कथी लेबो? Coat pant, coat pant. Coat pant छोड़ ना। कथी लेबो? की भेलै? कथी भेल? पंडित जी डेट नहीं थी कहलक? पंडित जी के छोड़ू ना। हाँ तो ककरा पकड़ू? नहीं भेल रिश्ता, नहीं भेल। नहीं भेल? नहीं। कथी भेलै? उ लड़की दोसर लड़का संगे बियाह कर लेलकै। अखन तऽ पीपी साल हमरा फोन केने। जो हम ओकरे से बियाह करबो नहीं तो भैया हम मर जाइ छियो। देख मर जेबा से कह दै छियो भैया। ओते सपना चलिए सजैने जे हम बीबी बहन से बियाह करबै। ये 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 ना पागल भगली सुन ना, हम कथी कहै छौ पहिले हमर बात सुन ना। लड़की के दुनिया में कोनो कमी है हैं? ये बोले ये ना नहीं कानून ना वैसे निक लड़की भेट जात। ओ भौजी हम ओकरा देखलिए पहिल नजर में प्यार भ गेलै भौजी। अइने दोसरो लड़की के देखबै ना तो प्यार भ जात। नहीं कान नहीं भैया, नहीं भैया देखा तोरा गांव में इज्जत हो तो जना होते तेना ओकरा कन्विंस कर के ताक के लाब हम ओकरे से बियाह करबो। कह लेलकै तऽ बियाह केलही लड़की से तू फेन करबे? दोसर लड़का से बियाह कर लेलकै ये बुआ। भौजी नहीं कानून बुआ दोसर लड़की से बियाह कर नहीं कान। तू नहीं चिन्हने छली ओकरा, हमहूँ नहीं जन छली कि उ लड़की बेकार है, बेकार है तब ने दोसर लड़का संगे भगले फरार। भैया औ हम जब दोस्त के फोन कर देने चलिए जे हमर बियाह है आब हम ककरो मुंह देखबो लायक नहीं रहबे भैया। कानून सुन ना जे है ने उ जे भाग गेलै ओहो निमने भेलै जे तोरा शादी करे से पहिले भाग गेलै। अगर शादी भऽ जेतौ तब जतऽ से भागि जेतौ हमर तऽ सोही कटा जेतौ। ठीके कहैया ये ना सुनू लड़की ओहिने छलै बौआ। आ देखू अहाँके लेल ओहिसँ सुन्दर लड़की खोजि जायत, पढ़लो आ सुन्दरो दुनू। उ तऽ तोरा बात पर जे से हम ओकरा से पसंद केलिए। मूर्ख लड़की हमरा तऽ पसंदो नहि छल ग। अहाँ सरकारी नौकरी वाला छियै कहाँ उ लड़की अहाँके तऽ की कहै छै पैरो के बात बराबर नहि यऽ। सही बात कहै छी भौजी। आ तकरा खातिर अहाँ कानै छियै? यदि हमरा घर में आबि कऽ जे भागि जेतै तब हम करब। तब केना रहै छी? कहि दऽ फोन कऽ के जते आदमी फोन करतौ हमर मोबाइल धला आ सबके कहिया जे लड़की के मिर्गी अबै छलै।